12,000 के सीधे 24,000। सार के 5 लाख रखबै तऽ सीधे 10 लाख कमेबै आ तब बढ़िया। ए ए कतऽ? नहीं कतौ, कहले जाइ छी कनी उछनरपुर वाली दीदी ले बातचीत कर। आ नहीं कुछो करे जाइ छा, तू तऽ गांव के नेता छा, मात्र गप सप करे जाइ छा ना। जाइगु नहीं ये। भाग। तोरा हम दुए घंटा पर टन डेली करे जाय दियो। हाय घर में काम काज नहीं गाय, जो जल्दी। घर में काम करते करते आ बुढ़िया के बकवास सुनते सुनते दिमाग खराब हो जाए, कनी घूमबै फिरबै मुंड फ्रेश होता। जरूरी नहीं, एक बोतल ठंडा लाइब दे छियो, भरि मन पी आ घर में आराम से ठंडा के जिंदगी जी। ए मतलब हमर जिंदगी है परवा सुगा सब्जी का पिंजरा में क्या टकरा के खाइला देलियो तो खो नहीं खाइला देलियो तो निकल। हाँ वो नहीं बुझ, तोहर मुँह चलेबे, मुँह चलेबे तुम्हारा मुँह चलेबे। जगह रुक। सुनू ना कथी कहै छी। कहलियो एक शब्द नहीं। रुकू ना, चप्पल नीचा करू ना। देखिए उ छनरपुर वाली दीदी ले तो मात्रे जाइ छी कि ना, उ बड़ निमन है, उ खाली मन निमने ज्ञान सब दैत। अच्छा उ कते निक है लबरी से हमरा नहीं आता हैं, तू हमरा सिखबै छै गाय। हम अपना गांव के हम बच्चा बच्चा के चिन्है छियै के नहीं के। ए रूपचन्ना के तू सिखबै छै, जो घर दर जो जल्दी घर में। लेकिन एक गो बात, पूरा गांव में सबसे सुथर वही छी। गेल गेल तू सर दोसर मर्दबा समझै छी हमरा गाय। हम अपना मौकी के घर से बाहर निकल देब, ठंडा पिया के हो, जूस पिया के हो, जे पिया के हो हमरा कह, हम कीन के लाबि देबो, लेकिन घर से निकलबे। जाइ छी मौगी के जेहे मन होत सेहे। आज्ञा तू 7 घर झगड़ा लगा के आ तू जे ये जे कथी करै छी तू, तोरा एहन कोन मंत्र जो तुम देखी त दूगो बच्चा के छोड़ के भाग गेलियै? केकरा ये कहै छी अहाँ? तू केकरा छली कान फूकि देने? कोन मंत्र एहन मारि देली जे घर वाला के छोड़ देलकै, धिया पुता के छोड़ देलकै आ दोसर कोई के लके भाग गेलियै? ये गाम वाली के नीके बात हम समझैने छलियै। पूरा गांव में तोहर नाम कह चुकी बोलू, असगरुए के बहू एना कह देलकै, असगरुए के बहू कह देलकी भाग जाय के लागी। ये गाम वाली अपने घर वाला जोरे छले पीत लड़ल झगड़ा लड़ाई करी है तो उ हमरा लाइले कह, तो हमहू कहलियै एना करू झगड़ा लड़ाई करे से बढ़िया नैहरा चल। देखते देखते देख गई तोरा कनिको लाज नहीं लगै छौ? अब जे ओकर बेटा जे टूके टापर भऽ गेलै बेटी, तू मतारी बनबी ओकर? सौंसे जिला के मतारी हमही बनियै। भगलै उ अपना करनी से, नहीं भगलै उ अपना करनी से, ताहिमे हमर नाम कथी के ये? तोरे हाथ हौ, सब तोरे नाम कह चुकी असगरुए के बहू के हाथ है। हाँ हाँ जाओ ना, कह ना दियो असगरुए के बहू सब चीज कर रही है। बा कह जी कह ना दियो, ये चले ना लोग ते जाओ उल्टे कह जी कह ना दियो। तोरा इहे काम रह गेलो, ओकर घर में फुसुर फुसुर, ओकरा कनिया के कुछो, ओकरा मर्दाबा के कुछो, ऐसे बेसी तोरा कोनो काम ना हो गया है ना काम। तू कोन काम ये भगाबे के मौगी मर्दाबा के? खाना ही बनबै छियै। एके झापर जे मारबू ना अपने मने मारि दै छियै। थू थू भाग। आ सुन मौगी, एगो बात हम तोरा कहि दै छियौ, चेतावनी दे दै छियौ, आइ के बाद जे सुन लेलियौ कि तोरा कारण से कोनो मौगी मर्दाबा भागि गेलै तऽ क्रिया खा के कहै छियौ हम दोसर मौगी के लऽ अयबौ आ तोरा छोड़ि देबौ, आ नहि तऽ हम दोसर के मौगी के लऽ के चलि जेबौ। तब लैत रहिए, तब तोरा देखिए कोन दशा होइ छौ। गेलै कोढ़ियबा, हम तऽ केकरो लए नहि बजलियै आ पूरा गाँव कानो कान केना खबर भऽ गेलै। आ एक तऽ ई मर्दबा कत्तर पच्चर पाए पच्चर पाए बाजि देलकै जे हमर दिमागके तार हिल गेल। आ हम अपन काम करनाइ थोड़े छोड़बै। मर्दबा फेरो पछा नहीं लगता। ये उछाल पर वाली दीदी है, उछाल पर वाली दीदी है, और फोन कर जल्दी। उछाल पर वाली दीदी है, ये दीदी। हाँ ए लवली कन्या चा आवा ना घर ही नहीं क्यों होई है। रुको आबै छी, मुट्ठी रख और पछा पछा नहीं चिरा। आवा ना। ए कथी भेलो? आब बुझाय हमर पेट के अथी ब्रस्ट होते कौन कथी है कथी। हमर मर्दबा घर से नहीं निकल दै छलै बुझलियै, हमरा पेट में एगो बात गुर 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 होइया। है कह ना, हम केकरो कैला कहब नहीं कहब। हे बात है कथी कि हमर जे मर्दबा से पहले जो बॉयफ्रेंड रहे, बियाह होय से पहले बॉयफ्रेंड, वो बॉयफ्रेंड जब हम आइयो बात कलिए, मतलब 2-3 दिन बात क लेलिए, हमरा मर्दबा के कानो कान भनक नहीं भेलै। अब कते सुधवा हमर मर्दबा जे कहियो मोबाइलो ने चेक करत। आई हे कनिया, बियाह से पहले तोरा छड़ा जे चक्कर रह। आइया छौड़ा जरे न होत त मर्दबा जरे होते से एगो न होय दू दू गो छड़ियै। हमरा ना हमर मर्दवा नहीं रहै है तऽ घरे पिज्जा आनि दै है। हे ओहि दिन आयल रहै एते बड़का कोक लऽ के, बड़का वाला डिब्बा है, अकेले चोरा के मर्दवा सब पियैत रहै छियै। आइ हे कनिया, ओ छौड़ा जे घरे अबै छौ तऽ रूपचनमा नहि जनै छौ? ओ घरे नहीं रहे ना तऽ ओकरा हम एक बेर फोन कऽ देली फल्लाँ चीज लऽ के आ। हमरा ओहि दिन 10,000 रुपया सेहो देने रहै आ कथी कहने है 3-4 दिन में सोना के एगो औंठी लाबि देती हमरा। आइ हे कनिया, एगो बात कहियो? कहू। ओ ना तऽ रूपचनमा रहै छौ बड़ शान देखबैत, हमर बहु एना, हमर घर ओना। है अब अहाँ फेर ट्रैक सब भटकै छी। रूपचन बड़ाई करे के ओकरा ई बात नहीं था है। हे कनिया, आँख बैठ जाए तू मर जाए, ई बात हम केकरो नहीं कहबो, केकरो कानो कान नहीं खबर हुआ देबो। नहीं हे हमर पेट बुझाइ आब कनि ठीक भेलै। हम इहे बात अहाँ से शेयर करे के छलै, आब केकरो लग नहि बाजब नहि तऽ कनिया तू मर जा नहीं कहबो। हे दीदी, हमरा अहाँके कसम पर पूरा विश्वास है। हे हम जाइ छी, एकटा मुँह चीरा पछा पछा छलै हमरा। जा जा जा। गई दैया, गई दैया, गई रूपचनमा के बहु एते गुल खिलबिया खिलैनु है। हाँ तो ला राख, बाद में बात करबो। ये मोगी भेलू बतियाई आगे। हाँ ये केकरा से रही छियै ते बात करे? आई हम ककरा से बात करबै? तभी माय छल फोन करने, अभी भैया फोन कलकियो। भैया फोन कलको कि सैया फोन कलको? हमरा कहै छै एक बेर कहै छै कि हाँ आउ बतिया लू कोनका जे कैला ओते खिसियाइ छै। सुन न, एगो बात कहै छौ तोरा। कोन बात ये? सुन, लवली ना, लवली लवली अपना घर में छाड़ा मर्दावा सुन के बोल भीतरी गए रूपचन नहीं रही तो। हाय चुप ले, एहन बात सब हमरा लग नहीं बाजू। जे सही बात कहै छियौ उहे बात है। ओकर कनिया ओहन नहीं रूपचन के से बात कह दै छी। जे ठीके बात कहै छियौ, हमरा उ छनक पुरानी कहलक। ओकर बात हमरा लग नहीं करू, उ केहन है से हम नहीं जानै छी। लवरी मौगी ये रूपचन बुआ छिया। कथी भेल भौजी? भाई सुना कहै छी आइए बुआ, अहाँ के घर वाली कहाँ दुना अहाँ नहीं दै छी तऽ छाड़ा मर्दवा के घर में घुसबी है। छाड़ा मर्दवा के हमर घर वाली है के कहलक भौजी? एहन बात नहीं बाजै दिया से। ये क्या कहता है भैया के कहाँ दुना कहलक उ छनरपुर वाली। भैया? हाँ। कथी सब बजै छौ? ठीक है जे कहले से ठीक है कहलियो। हमरा उ छनरपुर वाली कहलक कि तोरा घर में एना एना होई हो। हमर बौकी? हाँ। आय हो बड़ जुलुम के बात बजै तू दुनू प्राणी। हे हमर मौगी कतौ जाए त हमरा पूछ के जाए, तू सब एगो में दुगर त नहीं लगा के बैठा। आ एगो बात कहता, तू 24 घंटा घरे में रहै छी? हां रहै छी घर में? से तो हम घर में नहीं रहै छी। हां त तब बात त ठीक कहै छोटू भैया, 24 घंटा तक आगा पाछा हम नहीं रहै छी। आ सुन एगो बात तोरा कहै छी हम, आ चुपचाप बौक जिताइन बैठल रह, चल घरे, घरे आरो काम है चल। ई मर्दवा त आरो केना करी है। लवली निकल त घर में से। ई मुगी हमरा नाक कान कटा के राख देलक। लवली गए गए घर में सुतल जाके निकल बे तू। कथी करब तू? गए तू कथी केले? तू कथी केले? हमरा नहीं रहला में तू घर ने मर्दवा छड़ा घुसकाबे छे, एहि दुआरे तू हमरा दरवाजा पर बैठा नहीं दै छे कि मर्दवा जो खाली काम काज कर गा। आय क्यों मन में तोरा के के कहलक अहाँ के ई बात? क्यों कहलक? के कहलक हमरा? गए ये यानी यानी माता के कहलक? हम एहन कुछ नहीं करे। आय हम अपना कान से सुन लियो, हम नहीं जाने छली कि हमर बहू हमरा पीठ पछाड़ी एते करिया। हां नहीं तोरा मन में की हो? तू हमरा घर में रहबे कि अपना मदर बाप लग जेबे? हम हम और कुछ नहीं करे चल। सब कुछ का कुछ नहीं कर लिया। हाय उछाणपुर वाले झूठ है, उछाणपुर वाले झूठ बागला। वो हमरा हमरा अपना मुंह से कहलक कि बउआ ये अहाँ के घर में आके कनिया छड़ा मर्दवा के घर घुसबे हा, नया नया चीज सब किन किन के दे है कहाने। झूठे कहलक ये हम कुछ नहीं बोल रहे थे। झूठा काहे? उ झूठा काहे? तू रुक ना, हमरा कनी चौक पसाब दे, तोरा हम कटबो आय। वो चल पर जाना हमर झगड़ा लागल के ना एकरा छोड़बे नहीं, रुक तू तो छियाही। कुछो कैलियो बाबू। साल मार देबो हम। कथी बुझै छी तू? बेस्ता बुझै छी का? बेस्ता बुझै छी का? नहीं कुछ कैलिया, नहीं कुछ कैली में पूरा गांव लोग जाने है तोरा बारे आब कह कह तू आगे हमरा में कथी के कमी है के जे तू दोसर मर्दबा जोरे बात करे छे यो आएंगे हम नहीं केकरो जोरे फसल छी। केहन केहन भऽ गेल गे गू खाय वाली केहन भऽ गेल तू सारा कौन देबे के मार देबो। तू ओना केला गर्दन दबे छ मार देबो मार देबी एकरा हम नाक कटा देलक हमरी कथी ला तोहर नाक कटा देलक भेले कथी से कथी भेलिया की कही भाई ई बड़ लाज के बात है ई मौगी हम ई कहते रे हम कमाई नहीं छी खोटाई नहीं छी हमरा इज्जत नहीं है हमरा खेत पथार नहीं है हमरा रहिते हुए भी दोसर मर्दबा से बात करिए फोन में कहता नहीं ये बुआ ये हम केकरो जोरे फसल छी नहीं केकरो जोरे फोन पर बात करै छी ई एकरा के कान भरले ए कान भरने हमर भैया ओहने झूठ बजे है हैं? गई हाँ। कान भरने है हाँ। कान भरने है हमरा कोई लवली कनिया वही ना झूठ कह जाए लवली कनिया हमरा सारा बात कहलक का एक एक टा बात हमरा लवली कनिया कहलक का धन के लवली कनिया जे हमरा सब चीज कह देलक लवली कनिया अब बुझ गेलै सब खेला लवली लवली करै छी सब कर राधे नहीं वही कनिया के अपने तू चुप ले के चुप ले खून कर देबो सीधे ए सुना भैया छोड़ एकरा मौगी मेहर से मुंह ना लगाबो लगावा त चला का तू इहो लवरी कहाँ के अपने आप सारा मर्दबा जोरे कुमारे से फसल घर में ढुकबे अपना आ एखन सारा इल्जाम हमरा पर धऽ देलके ठीके है स्थिरता पानी ना स्थिरे रहते आ बहनता पानी बहि जते आइ जे जेहने हमरा घर वाला के विश्वास हमरा ऊपर से हटेलके ना ऊपर वाला सब देखे है के एहि गाँव में रही आ के नहीं हमर एतबे गलती रहे जे हम पूरा गाँव में ओहि कन्या दिया हम बोल देलिए लेकिन एहि बात कान पर भी जे कोनो मोगल कोन पुस्की नहीं करबै।